लेलियै हन पैसा आ एते तऽ जाँच होतै सबटा जे छै घरके लूटि कऽ लऽ ये चकलापुर वाली ये ये ग्रुप वाला सर अयलै ये ये भागू रे ये गे मे गे मे ये चकलापुर वाली की भेल की भेल ये ग्रुप वाला सर अयलै ये भागू ग्रुप सर अयलै? हां ये माय के माय ये भागू भाग नहीं है बाप रे बाप रे बाप 4 महीना से हम ग्रुप नहीं जाइ छी 4 महीना। 4 महीना सर अयलै छै, हम अपना नहि दऽ रहल छै ये। बाप रे बाप। ये ओ कहाँ छै ये? ये ओ भुटिया कन्या कहाँ छै ये? ये भुटिया ये ये ग्रुप वाला सर अयलै, भागू ने। भाग नहीं है, भागू भागू भागू। भागू गेल बिहार में। माय ये ये भाग नहीं है, हमरा से पैसा दे। बाप रे बाप, हम तऽ कते तऽ पैसा लऽ कऽ खा लेलियै हन। हम आइ पाँच तक नहि गो समझ खा लेने छियै आ ककरो नहि दै छियै। हे, अहाँ तीन चारि गो, हम तऽ सात गो ग्रुप उठा लेलियै आ लेकिन एको गो नहि। ए तऽ हम जे पहिले सर के देखब तऽ हम जब अहाँ के कहे, अहाँ जे देखब तऽ हमरा याद कहे। हाँ। ग्रुप लोन उठा के मौगी सब छहर महर करती है। ग्रुप लोन उठा के मौगी सब छहर महर करती है। मांगते हैं जब किस्त का पैसा, माई माई करती है। मांगते हैं ग्रुप का पैसा, दैया दैया करती है। बुझिए, ग्रुप लोन उठा के महिला सब छहर महर कर लेती है, नाक में, कान में, पैर में, सब में बना लेती है, हैं? और जब किस्त का पैसा मांगने के लिए जाते हैं त आय आय उई करने लगती है का आय हमरा सिया के मन खराब है, तो हमरा बेटा के मन खराब है, आय हमको ससुर बीमार पड़ा हुआ है, तो वो थोड़े हम जानते हैं। अरे मैंने आपको पैसा दिया है तो पैसा लेने के लिए आए हैं, हमको समय पर किस्ती का पैसा दीजिए। आय पहला ही मीटिंग में कह दिया जाता है कि घर में लाश पड़ा रहेगा लेकिन हमको किस्त का पैसा चाहिए तो चाहिए। आय जब बात कन को बुझा वही बात पर गौर नहीं करती है का आय क्या को मोगी सब है जो उठा उठा के गुबदी मारी हुई है आ किस्त का पैसा देवे नहीं करती है। क्या द्वारे हम जाते हैं, आज हम ग्रुप का पैसा लेके जाएंगे, इसके लिए कुछ भी करना पड़े। हाँ, कुछ भी करना पड़े। भागू नहीं ये, ये भागू नहीं ये। आज नहीं ये। अरे घुस चौकी में घुस घुस घुस, घर में घुसे तो घर में तो देखिए ले गई। ये छोटकी ये ये ठीक से घुस नहीं। आव नहीं। गदाई गदाई ये ये कोन दुर्मतिया लागल जे ग्रुप के पैसा उठा उठा के तऽ शहर में। बाप रे, ये केते हाथ पा दै छियै। ये छोटिया हम नहि पा दै छियै। ये ऊपर ही पा देत होत। है अहाँके जे अहाँ जे छै सर कते खा के एलियै हन जे कथी पेट सफा। आ ये छोटकी जाओ बस केता हम की कहै छलै, जाइ छलियै बाथरूम में, अहाँ एहन बात बोल देलियै, अभी हम डॉक्टर दर से चलि एलियै। है तऽ एना पा देबै, ये लगै छै कते सड़ल सड़ल ये आइ लगै छै दूध। बाप रे बाप। बाप रे ये बाप। दौड़लियै से हमरो पेट लगै छै हड़बड़ा गेलै, तें एना भऽ गेलै। ओ तऽ बाजे लगा लेलियै। ये छोटकी देखे से देखा सुने गेल अहाँके। ये की कहू, रात में आलू कोबी के सब्जी खेले तऽ पेट फूल गेल, अभी दर्द देलियै। अच्छा चुप रहू, चुप रहू। की कहूँ, खस्सी के मीट सब जे आनि आनि कऽ खेलियै हन ओहि दिन सब मुर्गा चिकन चिल्ली सब खेलियै हन, मटर पनीर खेलियै, से लगै छै हम पेट तऽ चारि गो पाँच गो ग्रुप उठा लै छियै, पाँच गो। हम तऽ सात गो कहलहुँ, सात गो हम ग्रुप तऽ हम 10 उठेलियै। गो उठैले छी। गे दाइ गे दाइ। 10 गो। देखै मे छोट लेकिन अहाँके काम बड मोटगर की मोटगर करबै, होइया। पैसा ले लेके सब अपन अथी गहना जेवर सब गढ़ाबै छी। देखू, चुपचाप रहू, कोई आबै नहि। बाप रे बाप, नहि तऽ सब हमरा जे छै से ए, और सब मौगी तो ठीक है का, लेकिन तीन गो जो छट्टल मौगी है, ललमुनिया देवी, टुनिया देवी आ बुधनी देवी है। आखिरी हम आए हैं ललमुनिया देवी के घर पर से, टुनिया देवी के घर पर से आ बुधनी देवी के अंगना में आए हैं। आए ये तीनों जो है फिरा हो जाता है और क्या गो किस्ती बाकी है का। बुधनी देवी, ए बुधनी देवी, बुझिए बुझिए, नो घर में नहीं है का। बुझाता है कि जे हमारा कोई कह दिया होगा सामान तो फिरार हो गया होगा। हाँ ए बुधनी देवी, देखिए कहाँ गया, कहाँ गया। ये सर तो उनके घर पे बुझिए, हाँ जरूर जरूर कोई कह दिया होगा मेरे बारे में, जरूर कोई कह दिया होगा, इसीलिए फिरार हो गया। आए जैसे जो है टुनिया देवी और अलमुनिया देवी दोनों घर से फिरार है, उसी तरह जो है बुधनी देवी फिरार हो गया होगा। वो तीनों जो एक नंबर का छत्तल है, तीनों एक नंबर का छत्तल है। बुझिए बुझिए, हवा मेरा छूट रहा है। आए ये किसी और का छूट रहा है। आदमी तो है ही नहीं तो छूटेगा किसका, किसका छूटेगा। लेकिन आज हम छोड़ेंगे नहीं, हम जब तक आज पैसा नहीं लेंगे इस घर से हम वापस जाएंगे नहीं। हाँ, कहाँ इसके लिए हमको गेलियै? बैठना क्यों ना पड़े, जा बैठना जा क्यों ना पड़े। कोन मर्दावा हमरा अंगना में आके बैसल है चौकी पर? है के है? आए के छ? हम सर हैं। केकर सर? केकर सर? उठा बात कलुआ सर, घर कहाँ दुआर कहाँ, चौकी पर आके बैठ जाइ छी, कनको ला शर्म होया कि नहीं? अरे आपके मौगी का सर हुए हम। कौन मौगी का सर? मौगी का सिया हम है, आप कहाँ से होंगे? हैं? बुद्धि देवी का घर यही है ना? हाँ, बुद्धि देवी के हम से है। तो उसी का सर हुए हम। किसका? बुद्धि देवी के। हाँ तो बुद्धि देवी का कथी का बुद्धि देवी का सर है? सर हुए कि हम जो है वो बच्चा है, आप टीचर है? नहीं। उसको पढ़ाते हैं? नहीं। आवाज सिखाते हैं? नहीं। एबीसीडी सिखाते हैं? अरे नहीं तो बाबा। कथी का सर है? हम माइक्रो फाइनेंस कंपनी का आदमी हुए, ग्रुप लोन देते हैं अंगने अंगने, ये घरे तो घरे हम- देते हैं। गिरगिटी फाइनेंस सुनने रहिए, मकरा फाइनेंस सुनने रहिए, कुत्ता फाइनेंस सुनने रहिए, ये माइक्रो फाइनेंस कथी हुई है? कथी होई है माइक्रो फाइनेंस? देखिए मैं बंधन ग्रुप से आया हूँ, बंधन ग्रुप से। बंधन? हाँ। नंदन सुनने रहिए, टन टन सुनने रहिए, ढन ढन सुनने रहिए, बंधन नाम है ग्रुप का। गुरु नाम है, हाँ। अरे हमरा कोनो ग्रुप ग्रुप नहीं चले है, बुझलिए? हम ओहन काज नहीं करे छी, ग्रुप त्रुप वाला काज। जाओ, लगे गलत अंगना में ढुक गेले, निकलो हमरा घर से। अरे बाबा सही अंगना में घुसे हैं, ग्रुप आपके नाम से नहीं है, आपके पत्नी के नाम से है ग्रुप। पत्नी बुझे? के नाम से? हाँ। अरे काहे हम कि- आज तक तक ग्रुप लोन उठेबे नहीं केली हन। अरे आपको कैसे पता लगेगा? लाज नहीं होइया के पढ़ै छियै, लाज नहीं होइया, धन सर पाइ देली यहाँ। बहुक्रिया खा करके हम हाँ? ला शर्म नहीं होता आपको, पाद दिए ढन सन। अरे बहुक्रिया खा के कहते हम नहीं पादे हैं। तो क्या पादा है? आप पादे होंगे। हम पादे हैं। बुझिए। देखिए हमार बीवी लोन नहीं उठाती है, और लोन उठाएगी तो बीवी हमसे पूछ करके उठाएगी, समझ गए? हाँ। तो मेरा बीवी लोन तो नहीं उठाता। अब जाइए। अरे मौगी से तो यह काम नहीं करता है जो घर वाला से बतियाता नहीं है कोनो बात। आप आजकल के समय में जो है माइक्रो फाइनेंस कंपनी जो है महिला के नाम से ग्रुप देता है, मर्दवा को पूछबो नहीं करता, पर से उठा लेता है। हैं? फिर देखिए फिर आप पा दिए, फिर पा दिए। है, नहीं, दिमाग नहीं काम करता आपको, फिर पा दिया। अरे भाई साहब हम नहीं पा दे, हम तो खाना खा के नहीं आए हैं, नाश्ता नहीं किए ग्रुप के चक्कर में। एक बात बताइए, आप नहीं पादे, हम नहीं पादे, तो पादा तो पादा कौन? अब कौन पादा से हम भी नहीं जानते हैं ना, हम भी नहीं जानते हैं। अरे हाँ? बाप रे बाप, ये ई दुनिया देखो। देवी सर क्या? ये देखिए, ये देखिए, ये तीनों अंदर घुस के भो टीन धन पात रहा। ओ, हाँ, ये देखिए, तीनों का तीन अंदर घुस गए। मोगी। पकड़ा गया, बाहर निकल। पकड़ा गया। बाहर निकल, निकल है, मोगिया। निकलो बाहर। बाप रे बाप, तीनों के तीनों चौकी मेरी तक ढुकल आदमी, है। आब नहीं जान बचत। एक काम आब लास्ट रुपया यो भूत के नौटंकी करू, तीनू गोटा के तीनू गोटा एकदम भूत वाला हाँ, एक्टिंग सही करू। बात है, सही डर से हमर घर वाला भाग जता है, हाँ। अंदर वाला सर भाग जता है। हमहूँ जे छै से केना पचे निकल तीनों का तीनों। बाप रे बाप, ये देखिए तीनों मोगी के तीनों एक अथी के नहीं मती के नहीं, आ तीनों तीनों छक्कल है। आ तीनों मिलकर ग्रुप लेन। हां नहीं छोड़बो, नहीं छोड़बो। जा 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 साल। अरे की भगले हमरा परिवार के, हमरा बहू के की भगले? तो बुझाता भूत धर लिया। बाप रे बाप, सर, अरे सर, हमरा बुझा घर में भूत चले ले, हमरा घर में भूत चले ले। हां तीनों के तीनों खेला ले। जा जा जा, हम कुछ खाली देखिए हमने कुछ खाली। जल्दबाजी में कोनो ओझा व्यवस्था कीजिए, इसको भूत छुड़वाइए ताकि हमको लोन के पैसा दे देगा। लेकिन सर एक के साथ में तीनों के केना धल के भूत, भूत एक एगो के धर के चाहिए। नहीं बुझेते हैं हमरा, हमको लगता है कि तीनों बहिन पा है ना, तीनों सखी सहेलिया, हाँ। इसीलिए इसको भूत धर दिया। देखिए भूत होता है तो भूत का दोष भी होगा। जा बुझे जा कि जा। नहीं? अरे क्या चीज? हाँ, क्या करिया के बस। उल्लू बनाया पर में जाया, उल्लू बनाया पर में जाया। एकरा कहै छै दिमाग। मैंने कहलो जे हमरा साथे अहाँ जे छै से ग्रुप लोन उठाओ कि बैंक से लोन उठाओ, जे करबै। पकड़ा गेलियै, हाँ, लेकिन हाँ। पकड़ के लऽ जाय के तऽ हिम्मते नहि भेलै। एहन केहन के तऽ उल्लू बना दै छियै, ग्रुप वाला सर छलै। हमर साय तऽ तते डरा गेलै, तते डरा गेलै कि आब कहियो हमरा टकबो नहि करत। माल जाल के रखना बड़ा कठिन काम छै। लोग सब कहै छै आसान है माल जाल के रखना, जे हम माल जाल पोसे वएह जाने है माल जाल के पीछे कते मेहनत है। आ जो मेहनत नहीं करबै तऽ जे दूध जे खाइ छै एक सेर के, जे कहाँ से, अरे पैकेट वाला दूध खाते खाते तक तबियत खराब भऽ गेलै। आ जकरा खुट्टामे माल जाल रहै है तऽ उ इंसान सब नीक रहै है, कियाकि माल जाल के सेवा करे से बड़ा मेवा मिले है, बड़ा मेवा। आओ आओ जल्दी को ठीक करवाइए। आइया छै। हमको पैसा दिलवा दीजिए। सुखा धान छै। हौ काका। के छै बौआ? हौ काका, ई सब छोड़ा, कनि चल ना, हमरा कनिया के भूत धरल के हन। हमरा कनिए के न, उ ललमुनिया के सेहो, उ भुटिया है सेहो, तीनू के के साथ भूत धरल के। आँ? तीन गो के एके ठाम भूत धरल के है? हाँ। आइरो ओहो में कि गुरु वाला सर पैसा मांगे ला एले ना, हाँ। तो भूत खेलाए लगले, ना ना करे लगले, चौकी तर में डरे छले नो के आयल। खेलकरी भूत हमरा है की? आ पता नहीं नहीं कौन हमरा भूत है। बुझाइए भूत तीन दियादनी होता है। हाँ। तीनों के धो लेलकै हन। जेना 7 सहेलिया में 7 गो बहिन रहे ना, 7 गो सहेली, तेना तऽ बुझाइ 3 सहेलिया है, 3 गो देवी लागल है भूत, आ तीनू एके साथ मुड़ी हिला बौआ, रहल हमरा है। काम बहुते है का। हे हे काका, चल चल, जान बचे लाखों रुपया, काम तो होबे करते। धोतियो ने पहने छी, ट्राउजर में छी। धोती बाद में पहनिया, चल बाद में पहनिया। चलिए, चलिए, चल, कन चलिए। देख ला हमरा कनिया के, बाप रे बाप, और आ भूत धेने है, कन जल्दी चला ई नहीं। कौन सा भूत हौ देखे छी, चल चल चल। चल, बटोर के देख ली है कनी बिटोर के। कता हमरो जवानी आए राजा, जैसे पलट के पानी आयो के नी चलू ने करे ना तनी करुने, झलकता हमरो जवानी आए सुयादनी, झलकता हमरो जवानी आए सुयादनी। केहन केहन के उल्लू बनाबू ने, केहन केहन के उल्लू बनाबू ने, बड़ा मजा आइले उल्लू बनलिए, बड़ा मजा आइले उल्लू बन। देखा काका, देखा काका, तीनू के तीनू खेल। ये गीत गबै छलै का। का मोरा तू ओला से जाला सा जाला चौरी गे मलिनिया, आरो घर जाई चाना मालिनिया, चौरी गोदी के रे बाला का बाल रे, आरो धल जाई चाना। देखियो मां सुखा बाबा, लो मां सुखा बाबा, देखियो कनिया कनिया के, एकरो दुनू मौगी के देखियो। के छै? के छै देखै छही? कोन सुतरा की जाइ छु? के छै देखै छही? ओए, नाटक करै छै। मार देतै, मार देतै, हम मार देतै। बुझै छियौ। हे, हे, मार देतै। हाय, नहीं छोड़बो, नहीं छोड़बो। ओए, हम सब बुझै छियौ, सब बुझै, सब बुझै छियौ, हम सब बुझै छियौ रे। ओए, ओए, हम सब बुझै छियौ। की भेलै काका? कौन भूत है? कौन भूत है? कौन भूत है? कौन भूत है? ना ना चुड़ैल है, ना प्रेत है, ना जीन है, जिन्नात है, एकरा तो छिनर धत है। फिना घा देने है। हाँ। काका, एहन केहन बात कहै छ? भूत नहीं खेलाय है तऽ केहन बात तू भाषा बजै छ? हैं? सही भाषा बजलियो। एहि के हाँ। मतलब ई नाटक करे है। एकदम सही पकड़ ली। अच्छा ठीक है, ठीक है, देखै छी, देखै छी। है नाटक नहीं कर, ओझा के पता चलि गेलै तू सब झूठे बुझ के नाटक करै छी। नहीं, हमरा किया मार रखा है रे? अच्छा, नाटक नहीं कर छी, बौआ के मुंह में हक तो। नहीं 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 नहीं, ई की बोले छी अहाँ? ए, भूत उतर गेलै, भूत उतर गेलै। भूत उतर गेलै ना? हाँ, देखा ई सब ना। नाटक करे के के सिखेलको? के सिखेलको? अरे किस्त के पैसा नहीं दिए पड़ते तै दुआरे सब जे है। सबसे हाँ, पहले ई हाँ। बता, तू ग्रुप केकरा से पूछ के उठेलही? तू हमरा से कबर पूछलीही आ तू लोन एकरा से उठा लेली, आ सर जे पैसा मांगल तऽ चौकी तर में घुसि गेली हैं, आ तकर बाद डरामा करे लगली जे हमरा भूत लागले, ताकि सर घूमि के चलि जाए। हाँ। देखा देखी सब भर गांव के लोग उठबै छै तऽ उठा लेले, अहाँ सब चोरा के उठेले छलियै। बुझि आ उ बुझि। ललमुनिया भौ दीदी जैसे हमरा उठवा हमरे बदन गेल ताखे पर, हाँ, ग्रुप उठा के लाली लिपस्टिक करै छी, शरम नहीं आबै है? हट। बाप रे बा, काका की कहै छ? हमरा कमाइत कमाइत ढोरी ढीला भेल है। एहि मौगी के ग्रुप उठा के चला चला के ग्रुप उठा, चला अरे चला के ग्रुप तीनों उठा, के चला चला के देने ग्रुप है। हाँ? तीनों के आ ई ढोल रुपया साइता। मौगी केहन खेलाय है? ई रुपया उठा उठा के की करे है? यार 10 गो उठा लेनी है। बुझ 10टा, देखियौ कई छोट खिखिर के मोट डांगा, 10टा ग्रुप उठेले, 10टा ग्रुप उठेले छै। एकरा देखिए, एकरा देखिए, एकरा देखिए। ला शरम नहीं होई है? हैं? विचार नहीं होई करती? हमरा अगरा घर में क्या छै नुका लगे, जाओ अपना घर में नुका। अरे ऐसा। दो ना जल्दी पैसा। अरे। यही दोनों का दिलवाया है। के? यही यही बुद्धि दे। अगुआ ये है। अगुआ यही है, यही दोनों को दिलवाया है। तो या फिर तो भरना पड़ेगा सबका पैसा। दऽ दै छै पैसा, दऽ दै छै। सबका पैसा भरना पड़ेगा 3 बार में। तो अपन पैसा दही आ दुनू के अपन लऽ जेते, नहीं देते तब हाँ, हम अपन पैसा दऽ दै नहीं नहीं, हमरा ना, दुनू नहीं, के हम पैसा चारि ने तीनों आदमी का पैसा यही देगा। ई कहाँ से देते? यही सबके दिया ठिका की है रखने ना, है, यही दिया की है। तऽ सब अकेले के उठा लै छै तऽ हम कहाँ से दू तीन आदमी बौआ, के? एकर दऽ दियौ 10 गो लोन है, हमर घर वाला घर वाला भेज देलन। ये हमर लोन के पैसा लिया सुनू ना। आ दुनू के लऽ जाओ ओते पर झाड़ू दऽ पोछा दियौ करना ने बर्तन सब आ घर वाला हमर भेजतै ने तऽ अहाँके दऽ देब। चलिए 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 चलिए, ऑफिस में झाड़ू पोछा लगाइएगा। ये सर जी, हम बाद में पैसा दे देब, हम घर जाइ छी। चलिए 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 चलिए। नहीं, नहीं, पैसा आइ हम जाओ नहीं देब। ठगी के बेटी। कहलहुँ कि अहाँके तेहन सन छियै, क्यूट छियै। ओ हमको पटियाने का कोशिश कर रही है? अहाँके के लिए हाँ? पटिया? हम पटियाने वाला आदमी नहीं है। यौ सर, यौ यौ सुनू सर, यौ सर। दर्शक बंधु, अहाँ सब कथी आबै छै पीछा पीछा? देखलियै ने, ग्रुप लोन उठा उठा कऽ कर्जा नहि सधबै छलियै, एको किस्त नहि सधबै छलियै। ओहिके छर मर मीट मटन आइ आइ जे छै से नीक नीक साड़ी पहिनै छलियै, गहना गुड़िया सब घरा लै छलियै आ नहि सधबै छलियै। तकर साफल या देखियौ की भऽ गेलै। केतनो नुकेलियै, केतनो किछु भेलै, तैयो सर या ग्रुपवला लोनवला सर हमरा पकड़ि कऽ लइए जाइ छै। तऽ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक बन्धु, जे गलती हम केलियै से अहाँ सब कखनो नहि करब। अगर अहाँ लोन ग्रुपके लोन लै छियै या कोइ भी लोन लै छियै तऽ पहिले सोचि समझि कऽ अहाँ लोन उठाउ जे हमरा सधबऽ पड़तै आ सधा सकबै कि नहि। आ नहि अगर सधेबै तऽ जे हाल हमरा भऽ रहल छै उएह हाल अहूँ सबके हैत।